4 दिन रहबै जे टाइम होतै तऽ बार बार फोन आ रहल छै। बार बार फोन तऽ आबि रहल छै तऽ बुझलियै हमरा दू जीवा जान यऽ, हम केना केना की की करी से कहू अहाँ। कुछ नहीं होता अहाँके, अहाँ सबटा अहाँ अपना ख्याल रखू, बुझलियै? दू बीजा जान छै तऽ की है, ख्याल रखू, कोई चीजके टेंशन नहि होत, कोई चीज दिक्कत हो तऽ हमरा फोन कऽ देब। हम बुझलियै अहाँके फोन कऽ देब। घरमे एगो सास माय नहि छै, हमरा केओ छै नहि, असगरुआ जान छियै। हम सोचलियै जे अहाँ पहिले छुट्टी लऽ लेबै, घरे रहबै। अहाँके तऽ मालूम है ड्यूटी, हमर सबके ड्यूटी निभाबे पड़तै ने, पुलिस छियै ने, कोई तऽ आम आदमी नहि छै, मजदूर नहि ने छियै जे काज आइ करबै काल नहि करबै तऽ चलतै। हम बुझलियै। तऽ फेर किया घबरा रहल छी अहाँ? नहि घबराउ। केना नहि घबराइए अहाँ कहू, हमर एहन अवस्था यऽ, केना कऽ की हैत नहि हैत। जखन औरत जब बच्चा जन्म दिअ लगै छै तखन ओकर कोन परिस्थिति अबै छै जे ओकरा खुदके नहि होश आवास रहै छै। हम ओहि स्थितिमे केकरा जेबै बोलबै लए, केकरा की कहबै से कहू अहाँ। आँय ओ तऽ बात सही करै छी, लेकिन एक नारी शक्तिशाली होइ छै। अहाँ ख्याल रखबै हमरा पर, हम अहाँ पर ख्याल रखबै, कुछ नहि होतै। उहे उहे कऽ कऽ तऽ अहाँ हमरा असगरे सब दिन छोड़ि दै छियै, भागि जाइ छी ड्यूटी। ठीक है, टाइम हो रहल छै, जा रहल छी। ठीक छै, नहि जाय दैके मन करे अहाँके। कोई बात नहीं, फिर आयब, छुट्टी हो तऽ फिर आ जायब। नहि, एहि बेर कहि देलहुँ ने बेसी दिनके छुट्टी लऽ कऽ आयब। ठीक है। ठीक ने? फोन उठेबै, फोन करै छी तऽ अहाँ फोन नहि उठबैत रहै छियै। हमरा गुस्सा आबैत रहैए तेँ नहि उठबैत रहै। एना गुस्सेबै तऽ भऽ गेलै। देखियौ अहाँ हमरा असगर छोड़ि देली तऽ छोड़ि देली, आब बच्चा आबैवला यऽ, कमसँ कम एकरा बारेमे तऽ सोचियौ अहाँ। जरूर जरूर। लेकिन जब हम अहाँके फोन करब तऽ आबि जायब। ठीक ठीक, बाय बाय। की किया ने कहै छै कमाइ ला, आँय के तक बच के खैतै? एगो बिंदिया सिंदूर ला कहै छै तऽ ला नहि दै है, के तक लगाबै हुनकर ये बैसू ना। कथी बैसिए हम? अरे बैसू ना, कहै छी हमरा साथे नून तेल लगाबै छी मौगिया के। नहि, कथी कहै छी? के बेटा धन छी दाइ न काल कमेबे कर। कहिया कमेतै? बुढ़बा हो जेतै तहिया, 10 गो बाल बच्चा हो जेतै तहिया। अखने बुढ़बा भऽ जाइ छी। नहि, अखने बुढ़बा भऽ जाइ। अहाँके अभी बेटा बच्चे है, दूधे पिए है। बाप रे, एगो तऽ ओकरा अंगना में सब दिन लड़ाइए होइत रहै छै, काहे किछु काहे किछु केने रहतौ। हमरा घर में तऽ तांडव होइते रहै छै, ओहू अंगना में सब दिन झाले बजै छै। दुनू अंगना तऽ एके है ने, जे नहा छै ओकरो सास। ये कमातै खोटतै ना, अहाँके कोनो चीज के दिक्कत होइया? नहि दिक्कत तऽ हमरा कहू, हम आनि के दै छी। रे छाड़ा, एने आता सारा दुआरे संदू तक किया लाइब नहि करे। कमाइ छै नहि खोटाइ छै, एहि मौगिया हमरा माथ पर चढ़ के तांडव करै छौ। की चाहै छै से कह। जाइ छै काम देखै ले। हाँ, कहिया से जेबै काम देखे ला? हम देखिए या नहि देखिए, ओहिसँ मतलब कोनो नहि। कनी गोटा छापै छी काम दै अहाँके कोइ। तू कमाइ छै ने, ई हमरा पर चढ़ल जाइ छौ। जो ने काम काज खोजगा ना, जे काम भेटतौ से करिया जा। आ साँझ में सुन ना, साँझ खाना ये ना तऽ हाथ से तरकारी लऽ लिया की। ठीक छै, ठीक ठीक छै, जा। भगवान नीक बुद्धि ज्ञान देथुन हमरा बेटा के, जे धोछी के बेटी ओकरा पर नहि चढ़ल। पुलिसवा पड़ल छै। भगवान ओ भगवान, की भऽ गेलै? कुछो हम देखै छियै, पड़ल है बुझाइया किछु। बेटा छी, हम लगमे नहि फिरब, नहि तऽ हमरा फंसा देत। हम जाइ छियै टोला पर लोक सबके कहै लए, देखो पड़ल छै पुलिसवा एकटा। इमहर आउ तऽ। कथी कहै छियै? कभी कभी दुखाइ छै, दवा हिनका दवा दै छै। काम करै छी हम आ दुख होइ छै हिनका। बाप रे बाप, ई मौगिया के झरकले बोली निकलै छै। लाउ दवा दै। कहबै कखनो किछु कहबै तऽ टेढ़े बजै छी। हाथ हाथ में बाघा लगैया कि अहाँके पैर जाता ला कहै छी। एते मोटायल है बुढ़िया, 10 गो के पैर जाता वाला दाइ हम अपने अखन छी। बाप रे बाप, छोड़ा नहीं आयल एखन तक? हाँ आयल है ना, घरे में है गुस्सा। एना किया बजैत रहै छी? कहाँ अयलै जे अहाँ बोलैत रहै छी? अहाँ नहि देखै छी, दूरे पर तऽ छी। एकर मतलब बुझाइ काज भेटलै आइ ओकरा। अहाँ कहै छलियै कि काज नहि भेटतै ओकरा, काज नहि करतै। हाँ, बेटा धन छै तऽ कमतै ने, खूब काम खोज के आ जाय, देखैत रहबै ने पंथा के कहीं काम दै। पान भी तऽ हइए है। से नहि कहियौ, 12 अबला कबला कयला के बाद हमरा ओ भेल छी। हमरा लेल वएह वएह सब छी। कहै छी घिउ के लड्डू टेढ़ हो भला, बेटा धन छी, कोनो बात नहि छै। मुँह में उक लगा देतै तैर जेबै। ला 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 ला। ई की भेलै? अरे ई तऽ पुलिस वाला है, एकर बैगो यहाँ पर फेकल है, बुझाय कोई मार के तऽ नहीं फेंक देलकै। बाप रे बाप, इहो तऽ केकरो सिया होतै, केकरो बेटा होतै। है क्या, कहाँ के है पुलिस वाला यहाँ पर आके किया? एकरा कोई मार के फेंक दे हते, एकरा छुबो करबे तऽ दिक्कत भऽ जेतै, एहि दुआरे कि दिन समय खराब है। जब ये छुबे हाथ के छाप पड़ि जेतै तऽ हमरे पकड़ि लेत। जाइ छै पूरा गाँव में हल्ला करे ला कि एगो पुलिस वाला के मार के जंगल में फेंक देलकै। हँ दौड़े जा जा लोग सब, कहीं जा तू ना जाय त देली हम कते जाय तू अहाँ के। बाप रे बाप, कहलिए त कने ने कह देलकै। हमरा किया दुख रहत, साथ में के बाधा लगैया त हां दुखाय। दीदी की भेल? ये की भेल है? ई रोड नहीं छै, एठिन एगो पुलिसवा पड़ल छै। पुलिसवा? हाँ। उ गस्ती में आयल होतै, थाकल पिरायल होतै त होतै पड़ल बैसल। अरे गस्ती में आयल रहतै त एना सुतल रहतै, चारू नाल चित भ के सुतल छै, बैग राखल छै, झोरा राखल छै, सब चीज राखल है। आ लोगो सब भी लगेने छै? लोग सब नहीं कोई छै, हम ही देखलिए हन। जाइ छलियन टोला पर, बुझलखिन, टोलो पर नहीं गेली तो हिनका लग में चलि एली। की कहिया? बाप रे बाप, त अहाँ केकरो नहीं कहलिए या? हम ककरा कहबै? हम जे कहबै हमरा कोई फंसा देत, कह दिए हम मारि देलकै हन। मारने रहै छै कोनो एके गो, लेकिन देखा वाला कते जाइ छै, एकर मतलब की कहतै सब कोई मिल के ओकरा मारि देलकै या? नहीं बुझाय छथिन। बाक अहाँ के कहऽ के चाही ककरो। बाप रे, डर फुक्की छै ना ककरो घर वाला। हां कनिया, हमरा बड़ डर होइया। हमरा अगला बेर में देखने रहियै केना फंसा देने रहे, चाचा के ने फंसा देने रहे, नै तै दुआरे हमरा डर लगै है ई सब बात पर। डराय के नहीं चाही, एहन एहन हादसा होइ छै त लोक के गांव घर में कहऽ के चाही। हां, कुछ पीने पीने खेने छै कि की छै नहीं छै, हमरा त किछ ने फुराई है। एकरा बात पर हमरा भरोसो नहीं न होइत रहैया। सही कहै सच बजै छी कि झूठ बजै छी? अरे हमरा बात पर हिनका एना ने भरोसा होइ छन, बुझलखिन? अहाँ देखलियै मरि गेल छी? अरे हम लग में जाके देह में नहीं भिड़लियै हन, बुझलखिन? अरे बाप रे बाप, है चलियो ना, चलियो ना चाची, चलियो ना। देखो एगो पुलिस वाला के, एगो पुलिस वाला देखियो ना आरी पर चित्ते पड़ल, जेना बुझाय कोई मार के फेंक दे नहीं कि की मर गेल छै। हां के मैं अब बेगो झाल है, हमरा बुझाय कतो जाय छले कि कतो से आबै छले। त ककरो कहलैया नहीं तू? केकरा करा ओहे के लिए कहे ला, उधर टोला मोहल्ला में त कोई हइयो ना, जेना बुझाय सब बन बात गेल है क। देखिए हल्ला करके कहतिए रह ना, हल्ला के लिए कहां कोई ना जाबे, चलू ना कब देखै छियै हम त। ककरो घर में खर खर खराइ छै त फट से थाना पर चल जाइ छी ओही पुलिस वाला। हां, जे कानून के रखवाला जी हमर हमर रखवारी करत हो। हां, आखर मरल पड़ल छी, की भेलै नहीं भेलै, अरे जे सब देखे चलि एली। चल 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 चल, केकरो से आइ के